100 साल पहले हमें तुमसे प्यार था, जिया बेकरार था, आज भी है और कल भी रहेगा। बाप रे बाप, बुधनी देवी से जे है हमरा कतेक दिन से मोहब्बत चलि रहल हन का, कतेक दिन से। नहि तऽ बुढ़बा के के पूछतै, के पूछतै का? ओना कऽ कऽ कहि दै छै कि टाइम पर अयथिन कऽ, आ एते लेट लगा दै छै कऽ। कोना कोना कऽ हम घरसँ चोरा छिपा कऽ अबै छी, आ जहिया हमर मर्दाबा घरमे रहि जाइए तहिया तऽ आरो हमरा आना मुश्किल भऽ जाइए। ऐसे पूरा गाँवमे हल्ला भऽ गेलै, लेकिन बुढ़वा जे है ने, कहाँ से हम हाँ। बुढ़ा हाँ। बोल के आबि चक्कर गेली। पड़ि आबि गेलै। गेली, आबि गेली। अरे, कहाँ से लेट लगा दैत रहै छथिन? बुझियौ आइए, हमरो ने डर है का। हमहूँ बेटा पुतहु से बचि कऽ अबै छी का, चोरा कऽ छुपा कऽ अबै छी जे गाँव समाजके लोक देखै नहि। हाँ, तऽ चोरा छिपा कऽ अबै छै। हमरा कते डर है, आ तैयो हम आ जाइ छी कऽ। अरे, अहाँ तऽ हमर डार्लिंग भेलियै ने। आँय, हमरा से प्यार करै छियै, ताहि दुआरे अहाँ जे है पूरा चीजके जे है अहाँ जे है लांघैत उहें तऽ आबि जाइ छै हमरा पासमे। ठीक है। कहने छलै जे पायल बना देबेला, तऽ की भेलै हिनका? आँय? की भेलै, पायल बनेलकै कि नहि? आ पायल तऽ बनि देने छियै का। सोनरबा कहलकै कि जे उसको बढ़िया से जो है मोती जो है सेटिंग करके है ना, झुमुर झुमुर बजेगा, वैसा बना के देंगे। अरे, हम चाहै छी कि नैहरा जाय से पहिले पायल हमरा आ जायके चाही, कियाकि हम नैहरा जाय तऽ पहन ओढ़ि कऽ जाय। अरे पायलिया हो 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 हो, अरे पायलिया गीत सुनाए, मुझको पास बुलाए रब्बा हो। जब पायल पहर के यहाँ चलबै तऽ झुमुर झुमुर बाते, झुमुर झुमुर, बुझलियै? आ आबिते मात्र हमरा पता लागि जेतै कि बुधनी देवी आबि रहल छथिन। हम तऽ कहै छियै कि हम नैहरा जेबै, नैहरा बहाना कऽ कऽ जाइ छियै, आ मुदा हम तऽ ई चाहै छी कि अपना दुनू कोइ चलथिन आ कतौ एक महीना रहि कऽ खूब अच्छासँ मौज मस्ती कऽ कऽ तब अइते रह। हम कहिते नैहरा जाइ छी, आ हिनो कहते कि हम बेटी एतऽ जाइ छी, चाहे कतऽ जाइ छी। ओ, ई तऽ सही बात कहलियै ये। ई तऽ एक नंबर आइडिया है। एहने प्लान बनेथिन कतऽ। नहि तऽ हम कहबै अपना बेटा पुतोहके की कि बौआ, हम सिमरिया जाइ छी। हाँ, इहे बात नीक हेतै तऽ। हाँ, आ हमहूँ कहबै नैहरा जाइ छी कऽ। नैहरा जाइ छी का, आ दुनू आदमी तऽ दोसरे जगह चलि जेबै। गोवा चलि जाय है ना? एकदम ऐश कऽ के आयब हुआँ के, गोवा के सैर कऽ के। गोवा में देखलियै, समुद्र कत्ता में मौगी सब जे है चड्डी पेर पर के सुतल आय, आ मर्दबो मोटका मोटका सब चड्डी पेर के सुतल रहै है। तऽ हिनको ओहने पेन्हा पेन्हा के रखबन, आ हमहूँ ओहने पेहन पेहन के रहबै, खूब ऐश ए करबै। बाप रे बाप, की नजारा रहतै ओतऽ के। आय, तऽ कहिया कहिया के तैयारी रखियै? 5 तारीख के चलथिन ना। 5 तारीख के? हाँ, तऽ अभी अच्छा। एक सप्ताह टाइम है 5 तारीख के आबै में। अच्छा, ठीक है। चलथिन का। ठीक है, पैसा कौड़ी निकालि कऽ हम जे है ओरिया लै छी का, बुझलियै? आ बढ़िआँ जकाँ प्लान बना कऽ 5 तारीख के आ सीधे जे है ट्रेन से जे है चलि जेबै। चलि जेबै का, आ टिकट बना लेथिन का दुनू। हम आधार कार्ड देबै का हिनका चोरा कऽ, आ टिकट बना लेथिन का दुनू कोई के साथे में, ठीक ना? अरे तू जो होती, अरे हेमा मारलिन, तू जो होती, अरे तू जो होती हेमा मारलिन, हम भी तो ढिंग टटा ढिंग टटा ढिंग टटा, अरे हम भी तो धर्मेंद्र होते, गोरी तेरे साखों में हम मर जाते। किएक नहि, किएक नहि? हम चाहै छियै कि फेर से जे है लैला मजनू सीरियल चालू कऽ दियै, बुझलियै? अरे, हम तऽ ओ जिंदगी जियला चाहै छी जते हम कुमार में ककरो से प्रेम नहीं केले रही, से प्रेम हम आब करला चाहै ओनाहि छी। तो हमरा बहुत दिन से सपना रहे कि कोई जे हीरोइन मिल जेतै तऽ जे है लव स्टोरी शुरू करतियै का, लेकिन समय पर नहि भेटलै तऽ बूढ़ भऽ गेलियै, लेकिन अच्छा, कोई हमरा बात नहीं। सनके अरे, हम बुढ़बा मिल के- गेलियै ना। आँय, तेँ ने कहै छी कि हमरा सनके बुढ़बा के यहाँ दिल दऽ कऽ बहुत बड़का उपकार केलियै, बहुत बड़ा उपकार। ठीक छै, तब जते बात होतै आब तब फोन पर करबै। ऐसे हमर घरवला रातिमे नहि रहतै तऽ बुढ़बा आ जेतै घरमे। हाँ, सही बात कहै छै का। घरवाला, घरवाला नहि रहतै? नहि रहतै कर, जाइ छै काम पर तऽ कहै छै कि नाइट ड्यूटी है, तऽ राति के हुएँ रहतै, तऽ आ जेतै चुपचाप घरमे। ठीक है का। रात के 12 बजे हम केबाड़ी धक धक बाहर से, हाँ, हाँ। बुझलियै? ठीक है। आ यहाँ सुट दही किल्ली खोलि देबै आ हम आराम से अंदर में ढुकि जेबै। ठीक है, आब जाइ छी, अभी घर है का। बाय। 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 बुझाउ तऽ केहन हमर पुतहु भऽ गेलै से नहि जा। आँय, एक रत्ती घरमे ओकर जी नहि टिकै छै। सुबहमे उठै है, कतऽ माँ। चलि जाइ है, नहि ये चलि माँ। जाइ के। कतऽ गेलौ? हमर कनिया कतऽ गेलौ? रे, की कहै छै, ओकरा से तऽ हम परेशान परेशान रहै छियौ। भोरे उठलहुँ हँ। आ कतऽ गेलहुँ नहि गेलहुँ कुछ हमरा नहि कहि के गेलहुँ हँ। एहिके मतलब गाँव में जे गुदुर गुदुर भऽ रहल है, पूरा गाँव में जे हल्ला भऽ रहल है, बात सही छै हैं? ई ढोरबा बुढ़ा बारे में पता हो हमरा बहू के बारे में पूरा हल्ला है गाँव में गुदुर गुदुर रे भऽ रहल है बौआ। कि बुढ़वा से फसल है कन हमहूँ सब बहुत सुनै छियै लेकिन आइ तक आँखि से नहि देखलियै हँ गलत तऽ केना ओकरा गलत कहबै तऽ ई घर से निपता कता रहै घर द्वार छोड़ि कऽ लोग घर में रहै छै घर के काम काज करते ना कि कहाँ उठ के सुति के उठे आ भागे हो कतौ हम तऽ देखबो नहि केलियै कखनी उठि के गेलहुँ हँ हम उठलियै तऽ देखलियै तोहर गेट खुलल छलौ हँ घर अंगना सब बाहर नाश्ता पानी बनेलियो खाना बनेलियो आ घर में एकटा काम काज नहीं करे हो तोर बहू बुझही आँय? बुझही जे घर के घरवाली से बाहर जेतै घूमे ला आ तू बूढ़ सूढ़ भऽ के काम काज कर केना के जिंदगी करतो तोहर बौआ कह है कथी कतऽ गेल छली गाछी वृक्ष नहीं जते लोग घरी में कोचाल रहते बाहर निकल बाहर या बाहर या बाहर निकल के गाछी वृक्षी कथी करे गेल जरना तोड़ गेल छली ना घरी में कोचाल रही हम आँय कथी नहीं करे गेल कतऽ छली जइयै। गाछी में बच्चा ढोरबा कथी बुढ़ा कहैया? ढोरबा बुढ़े से साथ जाइ छली खाता में मिले ला जाए जाए त अहाँ के माय मिलेला हम किया जाब ओकरा से मिले देखै छी आँय? उल्टा जे सीधा बात बात नहीं, सो बजबे बात उल्टा नहीं सीधा छी। बात बजबे ढोरबा बुढ़वा उल्टा से सीधा किया बजबे मिलैया ओनाहिते पूरा गाँव में हल्ला हो कौन हल्ला है तो होय दियौ के कहै छै तकरा त हम जीभ पकड़ के खींच लेबै सब देखै इएह बात कहै है के कोई नहि कहै छै अहाँ दुनू माय बेटा कहै ढोरबा छी बुढ़बा से फसल या फसल या केकर केकर मुंह पर झीक मारबै हमको लाजो शरम नहीं होय कि उ बुढ़वा कहाँ बाप दादा के दाखिल आ तकरा सब फंस जबै ओनाहिते हल्ला बिना पदले पूरा गाँव में महक गेलै ओनाहिते महकै बिना अहाँ देखले। दुनू माय बेटा के त अहाँ दुनू माय बेटा समझू हमरा ने ककरो से मतलब ही नहीं कुछो देखी हम क्या जाए फंस ककरो से नहीं मतलब जहिया पता चल गेल तो पाती पाती दे के देबो नीचा से ऊपर चलत तक तब ना नहीं चलत से तब सुन लही सएह छै पहिले हम तऽ कहि दै हम छियौ दऽ कान देबो। खोल के सुन ले तू हाँ पता चल जाइ छै बाप रे कहाँ बाप। निर्लज बेशर्म कहीं के कनिको लाज शर्म नहीं रे होइए बौआ देख आँखि से बगैर देखल बगैर सुनल अपना सब आवाज नहि उठा सकै छी ओकरा पर जहिया आँखिसँ देखबै तहिया ने अरे गाँव घरके लोक एनाही अफवाह उड़ाबै है केकरो लए नहि ओ सब नीक सोचै है अगर तू फाटल कपड़ा पहिर के रहबी ने ओहोमे लोक दुसतौ अच्छा पहिरबी ओहोमे दुसतौ तो बिना बात के थोड़ी लोग केकरो हवा उड़ावे है कुछो देखे है तभी तो कोई कुछो कहे अच्छा ना ओ सब बात पर ध्यान नहीं दे बुझले ना शक नहीं करे के चाही बीबी पर हम केला शक करबै हमरा कोन जो एते दिन बियाह के भेलै कहियो शक केलिए चल। गांव घर के लोग सब गुदुर गुदुर करे तब ने हमरा शक छोड़ भेल हटा गांव घर के लोग के बजे के देखली काम छौ। कहलिए तऽ एते 23 में बदलै चल नाश्ता कर आ आ बाप रे बाप पूरा गांव घर के घिना के रख देलकै हन बुढ़वा एहन किरदानी करतै आय ओ बुढ़वा ओ हां हां केहन पतित छ शरम लिहाज नाम के नहीं छ हाँ तोरे एहन बुढ़वा के ना चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए तो पूरा गांव समाज के गंदा कऽ देलकै ये शरम भी साथ तोरा होइके चाही जे बेटी या पुतोह के उम्र के है तकरा से हम इक्स इक्स बाजी करै छियै अहाँ रे के कहल के बा के कहल के बा रे पूरा सगरो गांव में शोर छै जे देखलकै से कहलकै राख लगा के जुबान खींच लेबै जे बजत से ओनाहिते ओनाहिते करवाहट लागत सच ओनाहिते करवा लागै कहल के छै छोटी मुआ बड़ी बात हैं हमरा से तू दे बा एहन बात रे हमरा कहबे तू हाँ कहबै जब बड़ बड़ इंसान ही गलत करते ना तो छोट इंसान आगे के के फर्ज जनमल फर्ज हमरा समझावे के एहन तोहन बात कहै है का आय तमीज से बात कर तू हाँ बड़ा इज्जत हन जगह इज्जत से बात करियन इज्जत तो मिट्टी में मिला देल हन आ इज्जत से बात कथी करियन के लिए वहां आय कनिया के चुमा ल लियो हन रे हमरा कनिया के मारे चप्पल खोल के मारबा मुंहे पर सीधा देखा, हम। देखा बुझलह छी? कि नहीं कपार फाड़ि लिहाज देलक हैक सब हम बिसरि जेबा तोरा हम कपर मंडल फाड़ हमरा देबो कनिया के नाम लेलक आँय? हमर कनिया ओहन नहीं छै हैं बाप रे बूढ़े बूढ़े चाहे इखबाजी करेला वही देखलिए बूढ़े में कथी जवानी देखलिए हमरा कहीं देखलिए कथी देखलिए हन? पूरा गांव के लोग सब कहै है कि तू मंगला कन्या से फसल छक हाँ खिलकड़ा गाछी में जाके भेंट मुलाकात करे छक चुम्मा चाटी करे छक रे लोग कहलक सब कि नहि? ओनाहिते अफवाह उड़बै है अफवाह उड़ाबे तू है नहीं देखलिए हां हाँ। आय आँख से नहि देखलिए हन। एक दोसरा के जे देखे आँख से देखलकै से कहलकै हन ओनाहिते लोक अफवाह उड़बै है का लोक जे एगो दूगो लगा के जे है भरि गांव सरहा कऽ दै है हाँ। लेकिन हम वहाँ किरदान के लोग छी रे कथी के रिश्ता है? वएह गिरलहा काज तऽ करै कथी छी हम। लगा से मिले जा सक हैं आँय? कोनो के रिश्ता खूनक रिश्ता छ तऽ कह खून ने के रिश्ता है अब गांव घर के उ बेचारी है नीक बेजा बेचारी बतिया ला अबै है हाँ। आइ तोरा हम बेला दियै नहीं नहीं तऽ उ गोदी में बैठा के गोदी में बैठा के नीक बात होइ छै एक मन सुखा आलतू आँय? फालतू बात नहीं बात बुझली कि नहीं हम ओहन तोहर लोक नहीं छी यह कारण से ना लबर, बहुत लबर। सबेर सकाल मरि गेल हन राड़ बोड़ था राड़ मर के साँड़ जैसा घूमत रहे छ यह चाल चलनी से तोरा जे मरवा सबके- छुछुन्नर रहे ना ओकर घरे वाली मर जाए आ जे मौगी छुछुन्नर आई होए कन ओकर घर वाला मर जाए कन तोरा जनक कि सबके नहीं बदुआ से हमर बाबू सब सकाल मरि गेल तोरा सबके बदुआ बदुआ से से तोरा छिनरपन के कारण से ओ जनक कि नहीं आइ, हम जे है सबसे अधला आदमी नहीं रे हे? सबसे अधला आदमी हाँ, छै अधला छै अधला तें दुआरे पूरा घर के शोधि देलक। आब घर आती गाँव के लोग के शोधे छै। देखी है आइ ने काल जे है तोर बहू रहे गिरथान मक की दोसर संगे रहबे उहेर करतै, जाइ हौ। कियाकि हम ठीक छियै ना, हाँ, है ना? एक नारी सदा बाल ब्रह्मचारी जो जो छियै। जो जो जो। देखे में एते सुंदर है आ चाल के छुछुंदर है कुत्ता बिलाइ सन के। ये कनिया छियै, ये बुधनी कनिया है की भेल? बाप रे, घर में की करै छी जेना लगे सुति के देखी तऽ उठलियै। घर में रहबै तऽ बाहरा रहबै, कहीं घूमे जाइ छै तहु लागी मर्दावा के हमरा बुढ़िया के करेजा फटै छै। तऽ चल हम घरी में रहबै, कला जेबै कहीं घूमे। कथी भेल? लड़ाई झगड़ा भेल? दूर ओनाहिते मर्दावा के सनकी धरै छै, बुढ़िया के मिर्गी उठै छै तब ओनाहिते रहै छै लड़ाई झगड़ा करैत। घर में रहै छै तहु लागी होइ छै, बाहर जाइ छै तहु लागी होइ छै। तऽ हम कतऽ जाइ कहू ना? ई तऽ बात सहिए कहै छी। ठीक छी ना? अरे ठीक नहीं रहबै तऽ कथी रहतै? घर के लोग है सनकल पागल सबसे ठीक रह देते तब ना। आँय ठीक कथी के आइ रहबै? कनिया एगो बात पूछू। कथी? अहाँके घर वाला अहाँके पसंद नहि छल? किया हमरा घर वाला के अहाँ पसंद करै छियै से? हाँ, दूर जाओ, हम कला पसंद करब? हाँ ना साहेब पूछली पसंद नहीं छे? किया नहीं पसंद है? पसंद नहीं तऽ छियै की ना? अच्छा आँय? तऽ जब पसंद एते या जब हियाँ छेबे छी तो बुढ़वा लेके कला कुलेल करे छी। कोन बुढ़वा ले कहिए? ढोरबा के बुढ़वा के अहाँ लेके। पगला गेलियै की कि हमर बुढ़िया धोछनिया गेल अहाँ से के कहे कि हमर ये। पुतोह एना करै छै? कोई नहीं बोललक, पूरा गांव में शोर मचल यऽ। हाँ होय दियौ, अहाँ ठीक छी ना तऽ ठीक रहू। हाँ तऽ हम ठीक बुझली? नहीं रहब तऽ की? हाँ आया अहाँ कहे देखलियै हमरा बुढ़वा साथे? ये कहे देखलियै हमरा बुढ़वा साथे? देखलियै, देखलियै। पूरा हल्ला भेलै। हाँ, देखलियै, हल्ला भेल तऽ की समझ भेल? गेलहुँ, समझ हाँ, गेलियै। सब के धोछिया, हाथ तऽ तू पकड़ि देखले लेलहुँ। चलि हमरा मत देखिया, बात उठा कहे। ले, तू कुकरम हाँ, करै छै, उठा ले, कुकरम तू करै गाल छै। से बोलै तऽ तोरा छै। सास से फसल छियै। हमरा सास तोरा से बेटा तोरा से बुढ़वा फसल वाला छियै। मिललो तोरा फंसे ला, हम हाँ? कुछो करी तैसे तोरा कथी होइ छौ? तो तू दुनिया कुछो जो कर जोरा कुकर बुढ़वा खोज लेगा ना, हम काला जोरा बुढ़वा कुकुर हमरा कुकुर सास खोज लेगा ना। है, हाँ? आँय? तोरे जे हम कथा ने तोरा साई बानी। बुढ़वा से अपना साथ एते छियै। सुंदर साई बानी, अपना तोरा बरसत बुढ़वा बरती। मना के फसाई लै छी। हाँ, तू बरसत बरती छी। हम्म, तू तऽ देखने छै। देखने की, हाँ? देखने छै, तऽ तू देखने बुढ़वा नहि के छै तऽ फसैले की देखबे कैलियो। हाँ, के हम फसाबै, के हम कुछो करबै। तोरा के धोछी मांग जरै हो। जे तोरा तोरा के बेटा मांग जर जेतौ, हमर काला मांग जर जेतौ, धोछिया धोछिया कहाँ कहीं की? के। जो हमरा अंगना में से, जो, जो भाग हमरा अंगना में से। खौकी कहीं के। धोछनिया कहाँ की? आय केना हमरा पुतहु के बारे में सब अफवाह ये ये उड़ाबैया? बमकवाली, सुनू सुनू सुनू। कथी भेल? आइए अहाँ अपना पुतोहके नहि समझाबै छियै? आँय तऽ जर जुआन छोड़ि के साँके छोड़ि के बुढ़वा मर्दामे कथी देखलकै जे ओकरा साथ फँसल यऽ? यौ बौआ एगो बात कहू, हमरा गांव घर में सब इएह बात कहै है। कहतै लेकिन नहि। एगो बात कहू, आइ तक हम कहियो नहि देखलियै अपना आँखि से, तऽ हम केना आब जस जोड़ि देबै? केना देखबै? अहाँ सबके पता चलै जाय तब ने। बड़ा छट्टल मौगी है, कहे ने छट्टल के छिनार से है उ। देखियौ बुझलियै कि बौआ नहि? यौ, हमसब उ तऽ घर के घरमे लोग के रहै केकरो छी। भनक नहि दऽ रहा आ चुपके से पाँव दबा के आ फट से घर के पीछे से पता निकल है जाए की आ करै गाछी में है? चलि जाए बुढ़वा से मिले ले। भोरे पहर के हमरा बेटा के सुतले छोड़ि देत आ भोरे निकलि जाइ है। घर में जते काम काज होइ है सुबह से हम करते रहै छी, एकटा काम नहि हमर पुतहु घर में करै है। आ हम जे कुछो बाजै छी बौआ तऽ उ लड़ाई करै है। हमर बेटा जे कुछो बाजै है तऽ झगड़ा लड़ाई करै है। किया नहि? हम नहि चाहै छी किया कि हमर नहि? पुतहु घर छोड़ि के किया नहि भागै। लड़ाई करतै? हैं ओ चाहै है कि हमरा बीच में, हमरा बुढ़वा के बीच में केओ नहि आबे, खुला ओकरा से मिलू आ खुला इक्सबाजी करू। इएह दुआरे नहि चाहैत रहै कि हमरा बीच में केओ सही नहि आबे। बात कहलियै बुझलियै बौआ कि नहि? ये। देखू ओहन बचलन पुतोह के घर में रहना तऽ घर के इज्जत के मान मर्यादा के पूरा मिट्टी में मिला देत। ओहन के घर से बाहर निकालि दिअ आ नहि होया तऽ ओकर माय बाप के फोन करियौ आ लऽ जेतै यहाँ से। नहि तऽ अहाँके जे हो इज्जत बनल समाज में ने ओ तऽ उड़िए गेल आधा, आ आधा जे चार आना बाँचल है ओहो उड़ि जायत। 12 सही आना चलि बात गेल अहाँके, आब कहलियै 4 यौ आना बौआ। बाँची है। हमरा ई पुतहुआ के लक्षण करम नहि नीक बुझाइए। अच्छा खानदान के रहिते रह तब ने अच्छा बुद्धि ज्ञान रहिते रह। आँय माय बाप इएह शिक्षा देलकै ताहि दुआरे सासुर में आके नाक कान कटवाबै सास ससुर के सबके। हम तऽ पुतहु नहि छलियै है, आइ तक हमर सबके कहियो जे कोई मुँह देखले होतै सेहनता लागैत होतै। बूढ़ भऽ गेलियै लेकिन माथा पर से अचरा नहि उतार के गाँव में चलै छियै। जेहन माय बाप सीख अथी लक्षण सिखेलक से ने रहबै। आँय? देखियौ एहिमे दोष माय बापके नहि छै। माय बाप केकरो माय बाप नहि चाहै छै कि हमर बाल बच्चा खराब भऽ जेतै। सबक माय बाप चाहै छै कि हमर बाल बच्चा नीक इंसान बने, मगर ओ होइ छै संगतसँ। कहै ने कहावत में कबीर पंथी में कि संगत से गुण आत है आ संगत से गुण रात, आ जैसी संगत होत है वैसी संगत आत। ओहि सही लड़की के बात कुमारे में संगत गलत मिलले है ना, ताहि दुआरे गलत राह पे चलि गेल हन, कुमारे से चसकल छै, बुझलियै कि नहि? आ तब ससुराल में जाके एहन किरदानी खेल रहले हन, जोर जोर जुआन तऽ जोर जुआन, बुढ़बो के बकछै नहि है, बुझियौ। सुनू ने बौआ, हम जाइ छियै घर पर, ओकरा कहबै सब बात। हूँ, समझाओ समझाओ। गाल लगे देतै तब ने देखै छियै। अगर नहि होतै ने तऽ अहाँ सबके जरूरी हैत तऽ आयब अङ्गनामे। ये ने हम समझेबे करबै। हम ओहन महिला के गाँव में रह देबै? ओकरा देखले देखले हमरो कनिया सीख जेतै, हमरो बहिन सब सीखतै, है ना? ठीक है मगर बौआ, ऐसा हम गाँव में जाइ नहीं छी। चले देबै। ठीक है, जाओ। की कहै छी, परेशान रहै छी हमेशा घर परिवार से, टेंशन से मरै छी यौ हम। मंगला बौआ यौ। हाँ हाँ। की भेल यौ? कथी के टेंशन यऽ? अरे की हो, तऽ झूठ फूस के हमरा बहू के बारे में जे है गांव घर के धोचबा धोचिया सब उड़बा उड़ेने है कि ढोरबा बुढ़बा से फसल है, ढोरबा बुढ़बा साथे चक्कर चले है, तें दुआरे टेंशन होइत यौ रहे। बौआ, आ बहू से पूछले तऽ बहू कहे नहि, एहन कोनो बात हे, नहीं है। से नहि कहै यौ बौआ, हमहूँ सब छियै, समझलियै ने? अगर हम सब जे दोसरा मर्दाबा लेके रहतियै रह तऽ हमर सबके साँइ तऽ कहिया ने लात मारि के भगा देते रहे। अहीं छी ओने बहू के रखले छी। अरे जे भी हल्ला उठल यऽ सही बात यऽ। है, झूठ फूस के बात बजै छी। अरे सही बात कहै छी। हमर बहू ओहन नहीं है। ओकरा कहलियै हन तऽ कहलकै नहि, हम ओहने काज करै छी। हम बुढ़बे के माय गे माय, पूछब। आ हम जे गेली धोचिया हमरा की भेलै कि हम तऽ बुढ़बा के की 10 गो मर्दाबा के रखबै, ओहिसे तोरा की मतलब? हमरा खूब गाड़ी बकलक अहाँके बहू, गेली समझाबै ला तऽ। बुझी बुझी, अहाँ केहन बात बजै छै? हमर बहू कुछो बजै, अहाँ कुछो बजै छियै। अरे बहू, ओ अपना मुंह से बोललक कि हम बुढ़बा से फसल छियै, तोरा की जाय हो? देखी, एहिके मतलब एते हवा उठल है, बात चलि रहल सही है। सही बात है बौआ। एते आदमी अहाँके झूठ बोलत? भाई एगो नहि तऽ दूगो आदमी बोलत, आइ जे पूरा गांव के आदमी बोलत तऽ वहाँके झूठ बोलत? अब की बात सही छै की गलत छै, जब तक स्पॉट पर नहीं पकड़बै तब तक हमरा कुछो नहीं अथी होते। अब केकरा पर हम विश्वास करी? अहाँ पर विश्वास करी कि गांव घर के लोग पर एना नहि विश्वास होतै करी? बौआ, जब खनिया अहाँके घर वाले अहाँके घर से निकलत तखनिया अहाँ ओकरा पीछे पीछे जाओ, तबे सही बात कहै पकड़ायत छी। ओना नहि हमरा पकड़ायत। कोनो दिमाग लगाबे पड़त, ओकरा पीछा करे पड़त, कहाँ जाइ है, की करे नहीं करे, तभिए उधर हेतै। बते तऽ बौआ, यहाँ अपने एते सुन्दर छी अहाँ, आ तब ओ मौगी के बुढ़बा में कथी मिललै जे बुढ़बा लेके फंसि गेलै? अब की जाने गेलिए, कहावत है कि तिरिया चैत दैबो न जाने। ओ औरत के चैत के जानि सके है? केकर कखनी केकर मन कहाँ बदलि जेतै आ केकरा के मरबा देतै, सेहो ने कोनो सही ठिकाना बात है। कहै छै। एहन एहन मौगी पर तऽ भरोसा नहि करे के चाहिए बौआ, कि अपना साँय रहते हुए दोसरा छोरा मर्दाबा के लेके रहब। अच्छा ठीक है भौजी, कहली बहुत बहुत धन्यवाद। आब देखियौ, ओकरा पीछे हम लागै छी आ देखै छियै केना पकड़ै छियै हम। जे सब ठीक है हमरा पर बौआ। छोड़ि दियौ, खाली धरा जाय, ई बात सच्चाई भऽ जाय, तकर बाद देखबै मौगी के हम कते थुरै छै जे। ठीक है बौआ। बढ़िआँ से ओकरा थुराइ हम करब। चाहे जे भी कुछ हो, भले बदनाम भेलिए तऽ भेलिए, लेकिन जीबै एकरे साथे, मरबै एकरे साथे। कोरफुट्टा हमर घरवाला आइ तक कुछो नहि पूरा केलक, लेकिन जहिया से हम बुढ़वा से प्रेम करै छी तहिया से कोई चीजके कमी नहि होइ देलक हन। है है। हाँ। आबि गेली। आबि आबि गेलियै? गेली का? ठीक है तऽ चलू। पूरा सामान सब जे हंसोइत पसोइत के जे छलै से लऽ लेलियै का, रुपैआ पैसा जे बैंक में छलै सेहो लऽ लेलियै। भले लऽ लेलियै, आ चलू अब जतऽ रहबै ओतऽ दुनू कोइ रहबै। ऐसे गाँव में बड्ड बदनाम भऽ गेल छी। बहुत। आर एहन हाल भऽ गेल यऽ कि दुनू कोइ के बात विचार करना मुश्किल भऽ जाइत रहे। अरे ओलहा जोलहा जे आदमी हमरा लग मुँह अलगा के नहि बजै छल से जे है बजै लगै है का, एहन तोहन बात कहै लगै है। सबके मुँह में करखन लगा देबै। जब बियाह कऽ लेबै तऽ सबके देखबै की होतै। तें दुआरे दुनू आदमी जत जल्दी होय ओते जल्दी फिरार भऽ जाओ। बियाह कऽ के आ सबसे पहिले लाइव आके सबके देखा देबै। हाँ। चलथिन। चल, फेसबुक पर लोड कऽ के तुरंत छोड़ि देबै।